Neeraj Nirpuriya official YouTube channel के माध्यम से। हे महावीर जी जी, अपना बैठ के देखिए लीला पनभरनी अगर पानी पियते न घड़िए क्षण पलक में इनार के पानी इनारे में सुखा देवे आ घलिहा गेरलिहा के पानी जो भर के रखते न ओकरो साफे सुखाइए के छोड़बे जी। आ घरो पर एकरा मार खिएबे माय बाप से। और चलिए दान के दर में आवे। चलिए। भाई रितेश कुमार के माता जी, जिन्होंने यह भगवान की सच्ची दरबार में शानदार आशीर्वाद स्वरूप शानदार 21 रुपये दान दिए हैं। और आप आए भाई रितेश कुमार राजेश कुमार के माता जी, आवे भाई राजेश कुमार के माता जी, उन्होंने अपने आशीर्वाद स्वरूप है या श्री हरि ठाकुर जी दरबार में शानदार 21 रुपये के प्रदान किए हैं। मैं उन माता जी के चरणों में कोटि कोटि नमन करता हूँ। जो दानी करता जो उनके कुल समस्त परिवार की जय। आय भारा भैया हाँ। हो गई बहनिया भारा बहे के पकिया के ये नारा पर गे ये सहेलिया। ये के भरब के पकिया बहिना हो गई गई ना। हे गे कोले हे गे कोली के जो कोलिया के छोड़े ये गई गोलिया। जेव जेव के भैया। हे गे जमलो के कोलिया हे गे जुमलो के पाछिया के कोली गे हे ना हे। हो गए, चल जल्दी जल्दी भरबे किया, बहुत विलंब भए गेलै और पानी लाका यहाँ से चल जी भैया। हे गे कोयली पखवा इनार पर पहुंच गेलिए गे। हे गे, तोरा कुछ मांगबो करै छौ गे? हे गे, किधरो बिलैया उलिया कुतबा उतबा तऽ नहीं मरि गेलै गे? सरल महकै छै गे। हे गे लगै छै जे हेल अपना इनार पर हे गे, लगै छौ अपना इनार पर कोनो कुत्ता बिलाइया मूस तूस मरि, बाप रे बाप। नहि के बहिन, बहुत सरल महकै छै, दोसरे कुछ महकै छै। हे बहिन दाय। गे माय, किया करै छै गे? हे बेचारी, हम एक दुखिया फिरबल तरह ये पखवा इनार पर लिया बहिन। हे गे बहेल पल भरल गे पैन भार गे हे गे पाली बिना करे बरयतमा सुख छै गे। चलिए आवे दान के दौर में मोहन लाल प्रजापति आवे। मोहनलाल प्रजापति जो कि ग्राम है मुरादाबाद उत्तर प्रदेश है। और श्रीमान के दूसरी शानदार या श्री ठाकुर जी के दरबार में अपने आशीर्वाद स्वरूप शानदार 51 रुपये दान दिए हैं। और आप सरोज कुमार, सोनी कुमारी, सोमन पंडित का नैत नतनी रुपोली और श्रीमान के शानदार या श्री ठाकुर जी दरबार में शानदार 51 रुपये दान है। मैं उन्होंने दोनों श्रीमान को मैं कोटि कोटि धन्यवाद देना चाहती हूँ। जाओ दानी कर तक जाओ उनके कोई समस्त परिवार बेचारे हे गे दुख छाल दुर्बल तोरा पखवा इनार पर एलियो गे। गे my हे गे लगे छै यहाँ आवाज दै छै। बहिना हे गई के गई जो पल भरनी गे ये के गे चोर गे। आह, कोले हे गई पनिया पिलावे वही दिया। हे गे पानी बिना आत्मा सुखै छै दुर्बल के हे गया। बाप रे बाप। हे ये आए हक दे रही है जाए। हाँ बहिन पन भरनी। आ, एक बहिन देखी बेचारा कते दुर्बल छै गे देखे छी। हे बहिन दाय, हमरा बहुत जोर से प्यास लागल यह। हे ई नावा दुर्बल भी आए। पानी बिना करे बा ई सुखै नावा ई छै। नावा ई नावा आगे माँ एक करे ते माँ के छौके। आ, आगे माँ, आगे माँ एक एकरे दे माँ के छे हो गई अपन इनार पार न। एक अपना इनार पर नहीं कुछ मरल छे, लेकिन आई यह दुर्बल के शरीर देखी कितना बदबू में रहल छे। चल तनी गो सब बहिन मिल के कर बात विचार विचार सुनिए की कहै छे। हे बेचारी। हाँ बोला भैया आगे। ये दुर्बल के एक चूड़ी पिरा के पानी हमरा आत्मा के छुड़ाए दियो। पानी बिना हमर करेजा सुखै छै, छन छन प्राण करै छै बहिन दाय। अच्छा। हे बिचारी। पानी पीबा। अगर ये दुर्बल के तो पानी पिलाए देबे, हाँ, तोरा मन से यासिक देवा, तोरा कोख से कन्हैया लाल खेलता दाय। आगे माँ। कोई ठीक छे दुर्बल भैया, यार करा आबा तू बैठा और हमें तोरा हिस्सा पानी लाबै छे, रुका। ठीक छै दाय। ठीक छे, रुका। बहिन पिलावा पानी। गे बहिन। हाँ गे। एक देखली बेचारा कते दुख चल छे। हाँ गे, दुख हमरो नहीं देखल जाइ छै। जा चल चल बहिन, एकरा तनी पानि पिलाए देबै। बाद में कुछ होबो करतौ। कुछ न होतै गे। बाबा कहने रह। वैसी ना एक सौ बाबाजी आबै छै, झूठ साँच कह के जाइ छै। ओ गे पनिया गे पिला दे के बहेलियो। पाछा बगे नर पर गे बाहिना। हाँ पाछ बगे नर पर गे बाहिना। आहा। पाल बेदा गे सुखै छे गोता रे गे। हाँ गे कोई एक तरह छोड़ हे गे बहिन, ज्यादा विलम्ब नहीं कर, चल पानी पिला देबे या चल। हमें जा छियो पानी जे भर के रहिए रखना, वो पानी के जा छियो हमें ला के पिला देबो या, सुन ली। फिर बेचारे पानी ए तोर जुग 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 रहा संसार में तोर नाम लेते रहबा बहिंदा। हाँ ठीक छै, रुका 2 मिनट, हम तुरते पानी भर के पिलबै छियै। महावीर जी देखिए पन भरनी के व्यवहार, अपना कहलिए ये पानी पीबे ल न, अपन बात के नहीं राखिए जी सर। और पन भरनी ई कोरिया के बात के राखिए, दया माया लाग गेलिए। हे महावीर जी सुन लिया, जहिना ज्योति पनिहार के नाम से पानी निकालते नी इनार में से, इनार के पानी इनारे में सुखाए देवे, पताल गिराए देवे। हाँ देख लियो सरकारी सब बहिन पानि भर रहल छै। महावीर जी हाँ पानी भरे छै, जल्दी अपन माया के विस्तार करियो जी के पानिये सुखाए दियो। महावीर जी जी अब माया केरी माया हो गोपी हे बाबू कालिदास दुलरा हया अपन माया कर हो बीसा तारा। हे माया के माया हो रूपी कालिदास दुलार हो अपन माया हो कार हो बीसा आता। हे माया रे माया हो रूपी बाबू कालिदास दुलरा अपन माया करई छे हो बेसा अतारा हो। हे कुइया के पानी महावीर जी हा कुइया में सुखाई गई हो, हा देबै बाबा पता लाया बाके हे राय तेरिया। बाबा पता हो हम इनार के पानी इनार में सुखाए दिलिए, अघलियो गोलियो के पानी वहाँ पी लेते तो वहाँ सुखाए देवे।